आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। मध्य प्रदेश के पिछला राजनीतिक घटनाक्रम के बात कयल जाय तऽ मध्य प्रदेश के जे बड़का दल सब छै, करीब करीब जसपा बाहेक बाकी के दल सब संसदीय दल के नेता चयन कऽ चुकल छै। बड़का जे 4टा दल छै ओहिमे एमाले के संसदीय दल के नेता चयन भऽ चुकल छै, कांग्रेस के संसदीय दल के नेता चयन भऽ चुकल छै, जनमत पार्टी के सेहो संसदीय दल के नेता चयन भऽ चुकल छै। जसपा के संभवतः आइ चयन होबऽ के संभावना छै, आइ बैठक सेहो छै, आइ चयन होबऽ के संभावना छै। ताहिके बाद माह के 2 गते सभामुख के चुनाव छै आ माह के पहिल हफ्तामे संभवतः मध्य प्रदेश के नया मुख्यमंत्री सेहो भेट जेतै। आब नया कार्यकाल शुरू भऽ चुकल छै जनप्रतिनिधि सबके। एहिमे से एक गोटे जनप्रतिनिधिसँ आइ बातचीत करब, ओ स्टूडियोमे आयल छथि आ जाहि दिन शपथ ग्रहण रहै ओहि दिन कनि अधिक चर्चा रहै हुनकर, किरण कुमारी साहके। ओ राजविराजसँ प्रतिनिधित्व करै छै, ओ जसपाके नेत्री छै, समानुपातिक केंद्रीय सदस्य, समानुपातिक दिससँ ओ निर्वाचित भेल छै। आइ हुनकासँ बात करब। विशेष कऽ कऽ हुनकर ओहि दिन एहि चर्चा रहै कि हुनकर जे पहिरन रहै तऽ पहिरनके लऽ कऽ टीका टिप्पणी ओना होनाइ स्वाभाविक छै कि सकारात्मक कि नकारात्मक सेहो टीका टिप्पणी कयल गेल रहै। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। किरण जी, कार्यक्रम स्वागत। जी धन्यवाद अपने के। अपने के परिचय हम छोट देली, ओना परिचय अपने के लम्बा छै। अपने बौद्धिक नेतृत्व सेहो छै, बौद्धिक एक किस्मके कहै तऽ विद्वान छै, बहुत अध्ययन केने छियै, अधिवक्ता सेहो छियै अपने जी। तऽ सबसँ पहिले अपने के परिचय हम अपनेसँ लेबऽ चाहब कि अपने के जे राजनीतिक यात्रा छै, राजनीतिक यात्रा केना कऽ शुरुआत केलियै अपने? जी धन्यवाद। आइ अपन टीवी के माध्यममे से हमरा अपन बात राखैके मौका देलहुँ ताहिके लागि विशेष धन्यवाद। नव वर्षके शुरुआत भेल हँ, नव वर्षके मंगलमय शुभकामना सहित हम अपन छोट सिन परिचय की दै लए चाहब। नाम भेल हमर किरण कुमारी साह और पुत्री स्वर्गीय सुरेश प्रसाद साहके सुपुत्री छी, तेसर नम्बरके सुपुत्री छी। साथे अखन राजविराज जनकपुरसँ शादी भऽ के हम राजविराज गेलहुँ। आइ जनकपुर नगरीके जे छै से हमर जीवनमे बहुत बड़ा ऐतिहासिक महत्व छै। जनकपुरके मन्दिरमे विवाह मण्डपसँ विवाह कऽ के हम राजविराज गेलहुँ। ओतऽके पुतहु अहाँके देवनारायण साह आओर शान्ति देवी साहके पुतहु भेलहुँ आओर विनोद कुमार साह हमर पतिके नाम भेल। ई पारिवारिक भेल। तकर बाद जे छै से राजनीतिक दृष्टिकोणसँ पूछै लए चाहब तऽ जानकारी करा दी अहाँ सबके। 2063 सालमे जखन मधेश आन्दोलन चरम उत्कर्ष पर रहै ओही समयसँ हम जुड़ल छी आओर सक्रिय राजनीतिकमे 2064 सालमे अयलहुँ। आ पहिलो संविधान सभाके चुनावमे हमर भूमिका बहुत ज्यादा नहि हेतै, लेकिन जे छै से साइडसँ नजरसँ नजदीकसँ देखैके प्रयास केलहुँ। आओर राजनीतिकमे आबके टाइममे महिलाके आना चाही, चाहे शुरुआती दौरमे महिला सब राजनीतिकसँ दूर भागैके, खास कऽ मधेशके सवालमे घरसँ निकलै नहि छलै। हमहूँ पुतोहु रही, बहुत चाहियोके जे छै से सक्रिय भूमिका नहि निभा सकली, लेकिन नजदीकसँ देखैके मौका, साइडसँ बुझैके मौका प्रयास केली। आ जब हमर छोटे सिन डेरा रहए शान्तिनगरमे, ओही बगलमे एकटा अपना सबके तत्कालीन मधेश जन अधिकार फोरमके तत्कालीन हमरा सबके कार्यालय रहै प्रयागे मार्गमे। आ ओहिमे जब हम प्रवेश केलहुँ तऽ ओ दिन हमरा याद यऽ कि उपेन्द्र झा ओहि समय मधेश आन्दोलनके एकटा हाँकैवला नेता रहथिन आओर हुनकासँ जे बात केलियै तऽ पता चलल कि मधेश आओर ई देशमे जे छै से मधेशके की भूमिका छै आओर मधेश कतेक उत्पीड़नमे छै, कतेक पछाड़ी पड़ल छै, खास कऽ महिलाके सवालमे हुए, अधिकारके सवालमे हुए, राज्यके साझेदारीके सवालमे हुए, तऽ बहुत ज्यादा उत्पीड़ित छै। ओहिके लागि आवाज उठबैके लागि आन्दोलन आवश्यक छै, अपरिहार्य। अपने 2064 सालसँ निरन्तर जी के फोरम जे मधेश जन अधिकार फोरम रहे तऽ ओहिमे आबद्ध भेलियै अपने। आबद्ध शुरुआत तहिया से। जी, शुरुआत तहियासँ भेलहुँ। तऽ निरन्तर अपने एहि पार्टीमे जी आबद्ध छी। तकर बाद जे छै से हमर राजनीतिकमे अहाँके जिलाके जेना अपनेके शैक्षिक योग्यताके बात कयल जाय तऽ बहुते किसिमके पढ़ाइ अपने पढ़ने छी ने? जी, जी। अपने अधिवक्ता सेहो छियै, जी, लेकिन पढ़ाइके जँ बात कयल जाय तऽ की की पढ़लियै अखन तक? आब राजनीतिक के कनि अथी खत्म कऽ लै छी। मधेसी महिला फोरमके जिला अध्यक्ष सम्भालैत अखन हम जे छै से अपन पार्टीमे महिलाके सङ्घके केन्द्रीय उपाध्यक्ष छी, आ साथे जनता समाजवादी पार्टीके केन्द्रीय सदस्य छी आओर मध्य प्रदेशके जे छै से महिलाके इंचार्ज छी। आओर योग्यताके बात करबै तऽ सचमे हमर योग्यता जे छै से एखनके टाइममे एकटा अपनो मायनो राखै छै आओर सच योग्यो छी। पॉपुलेशनमे टी यू यूनिवर्सिटीसँ हम एम फिल कम्प्लीट कऽ के, आओर अपनेके इहो जानकारी करबै लए चाहब कि पद्म कन्या कैंपससँ मास्टर डिग्री केलहुँ, तऽ एहिमे जे छै से सबसँ टॉप हमर रैंक रहलै, टॉप केलहुँ अपन बैचमे। आओर एतने नहि, साथे क्लास 6 से लए कऽ मास्टर डिग्री तक हम जे छै से हाईली स्कॉलरशिपमे हमर एजुकेशन खतम भेल। आओर जे एन वी के प्रोडक्ट छी, आओर हाईली अहाँ देखबै जे lodging, fooding, clothing, everything free of cost हमर जे छै से एजुकेशन भेल। आओर एल एल बी जे केलहुँ टी यू से, तऽ जनान्दर छात्रवृत्ति प्राप्त सेहो केलहुँ। एम एड, एम फिल, फेर फेर एल एल बी दिस जी। केना गेलियै ओकरा? जी, जब हम मास्टर डिग्री कम्प्लीट कऽ के, जाहि समय मास्टर डिग्री कम्प्लीट कऽ के एम फिल दिशा गेलहुँ, तकर बाद हमरा मन रहए कि डॉक्टर किरण कुमारी शाह लिखाना चाही। तऽ ओहि समय जे राजनीतिक सक्रियता के रूपमे बढ़ि चुकल छलहुँ, तऽ तब जे एहसास भेल कि जब हम राजनीतिकमे छी आओर राजनीतिक जे छै से एखुनका टाइममे कानूनके जानकारी, कानूनके विज्ञता सबसँ अपरिहार्य छै, आवश्यक छै, तऽ महसूस कऽ के हम जे छै से कानूनके तरफ प्रवेश केलहुँ। एल एल बी कम्प्लीट कऽ के आ एखन जे छै से हम एल एल एम के सेकेंड ईयरमे, फर्स्ट ईयर कम्प्लीट कऽ के सेकेंड ईयरमे। तऽ कानूनके मास्टरके पढ़ाइ एखन कऽ रहल छी? जी जी, हमर जारी अछि। हम्म, हम्म, हम्म। ई बहुत सारा अपनेके जे पढ़ाइके बात करी तऽ पढ़ाइमे सेहो अव्वल नहि, आ तकर बाद राजनीतिक यात्राके बात करी तऽ ओहोमे निरन्तर अपने लागि रहल छियै। जी। तऽ एकर केना कऽ मिला कऽ आगाँ बढ़ि रहल छी? फेर अपने अधिवक्ता सेहो छियै ने? अधिवक्ताके रूपमे सेहो अपनेके चिन्हल जाइ छै राजविराजमे। जी जी, बिल्कुल सही बात छै। महिला अधिकार कर्मीके रूपमे सेहो चिन्हल एल जाइ एल बी छै। एल एल बी कम्प्लीट केलाके बाद जे छै से हमरा सबके लाइसेंस अधिवक्ताके जब प्राप्त केलहुँ, तऽ ओहि समय बुझाइ छलै कि अधिवक्ताके भूमिका कतऽ रहतै, केना रहतै। लेकिन प्रदेश सरकारके जानकारी करा दी हम अपने सबके जे हम अपन शुरुआती दौरमे एकटा सुनील पोखरेल जी छथिन, हमरा सबके कहल जाय तऽ हम वकालतके हुनका गुरुए मानै छियनि, हुनका फर्ममे हम किछु दिन काम केलियै। एकर बाद महसूस केलकै जे प्रदेश सरकारमे जे एकटा मुख्य अधिवक्ताके से, ताहिके लागि विशेष धन्यवाद दै लए चाहब दीपेन्द्र झाके सूझबूझके कारण आओर कानूनके संविधानके तहत एकटा जे छै से मधेश प्रदेशमे जे निःशुल्क एकटा कानूनी व्यवस्था कयल जाय, गरीब, निसहाय, दलित, उत्पीड़ित वर्गके लागि, महिलाके लागि, मुस्लिम समुदायके लागि, ज्येष्ठ नागरिकके लागि, बाल बालिकाके लागि, जकरा कानूनके पहुँच नहि छै आ जे कानूनमे जे छै से अदालत दिशा तकै छै तकरा बहुत ज्यादे भारी लगै छै आओर बहुत ज्यादा खर्च हेतै, ताहि समय मध्य प्रदेश सरकारके एकटा जे छै योजनाके तहत जे छै से हमरा ई पोस्ट पर राखल गेल आ प्रदेश कानून अधिकृतके रूपमे जे छै हम अधिकसँ अधिक जे छै से काज केलियै अपने प्रदेश कानून अधिकृत के रूपमे जे छै काज केलहुँ। ओहिमे जे छै अधिकसँ अधिक जे छै से पीड़ित, हिंसा पीड़ित महिलासँ लऽ के आओर प्रदेशो सरकारके बहुत सारा मुद्दाके हम डिफेंडो केलहुँ। जी, तऽ अपनेके की लगैए जे अपनेके पेशा है, एकटा कानून व्यवसायके जे पेशा छै, वएह ठीक रहै या एखन तऽ फेर नया अपनेके जिम्मेवारी भेटलैए राजनीतिक यात्रा, राजनीतिक जेना पहिल जे अपने शपथ लेलियै तऽ अपने केहन लगल? मतलब नहि, आब इहे ठीक है, हमर राजनीतिक यात्रा ठीक रहतै, एहिमे आगाँ बढ़बै कि कानून सेहो ठीक छै? नहि जी, अपने बहुत सान्दर्भिक प्रश्न केलियै यऽ। सच बात पूछल जाय तऽ जब हम कानूनमे के क्षेत्रमे एलहुँ तऽ अपन क्षेत्रमे हम अव्वल करैके कोशिश केली, ईमानदारीसँ जे छै से अपन पेशागत हिसाबसँ अगाडि बढ़ली। आओर अपने सबके सबके जानकारी सेहो करा दै छी कि जब शपथ ग्रहणमे हमर पहिरनपर जे छै से लोक चर्चा परिचर्चा करऽ लगल, तऽ बहुतेके जे छै से जनभावनाके अनुरूप जे छै से सकारात्मक एलै जे किरण जी एकटा मिथिलानीके अपने परिचय बहुतके देलियै। सकारात्मक एलै एकदम। सकारात्मक एलैए। एक दूटा विपक्षी जे छै नकारात्मक रूपसँ देलै, ओहि दुल्हन जकाँ से साज सज्जासँ नहि जाना चाही कहि कऽ एक दूटा टीका टिप्पणी होनाइ स्वाभाविक छै। लोकतंत्र छै, लोकतंत्रके ई ब्यूटी छै, प्रतिपक्ष विपक्ष होइ छै। लेकिन कानूनके क्षेत्रमे जे हम योगदान देलहुँ, तऽ हमर विचारसँ जे जखन पहिरनके चर्चा बेसी भेलै, ओहि समय अगर कामके अगर चर्चा हेतियै, एकटा महिलाके जे दृष्टिकोणसँ हरेक महिला जखन घरसँ निकलै छै तऽ देखबै ओकर जे छै से वेशभूषा, ओकर लगेनाइ आ ओकर आभूषण, ताहिपर बेसी टीका टिप्पणी भेल। लेकिन ओकरामे की योग्यता छै, की क्षमता छै, ओ की कऽ सकैए, एकटा जे छै से मधेशमे आओर देशोमे ओकर योगदान अमूल्य केना भऽ सकैए, ताहि भूमिकापर जे छै से कतहु ओझेलमे पड़ि जाइ छै। तऽ हम एहि कारण जे छै से हम चाहलहुँ कि ओहि प्लेटफॉर्मपर हम बढ़िआँ काम केलियै, लेकिन ई प्लेटफॉर्मपर एखन मधेशके आवश्यकता छै कि हमरा सनक महिला अगर जे छै नेतृत्व लऽ सकैए तऽ मधेशके शान। अपनेके एकटा उपराग छै कि मधेश मिथिलाके अपने बेटी छियै, बहुत नीक शिक्षा। जी। अधिवक्ता अपने छियै, लम्बा राजनीतिक यात्रा सेहो छै नहि, लेकिन जखन संसदमे जाइ छी शपथ लै ला तऽ अहाँके पहिरन पर टीका टिप्पणी होइ छै नहि। किछु ओना तऽ सकारात्मक भेलै न, किछु गोट नकारात्मक सेहो कि दुल्हन बनि कऽ गेलै शपथ लेबऽ नहि। तऽ नहि, तऽ आइ हम अहाँके जानकारी करा दै छी कि हमरा सबके प्रदेश सभाके 11 गते पूसके जे से एकटा सूचना प्रभावित भेल रहै, ओहिमे सीधे लिखल छै कि सांस्कृतिक एकदम वेशभूषा रहन सहन झल्काउने गरी माननीयज्यूहरूको पहिरनको साथ चाहिँ उपस्थित हुन हार्दिक अनुरोध छ। कियाकि एहिमे अहाँके सूचनामे अपने सब अगर बढ़िआँसँ देखबै तऽ ओ लिखल छै। तऽ सांस्कृतिक पहिरनमे हमर हम संविधान जे अधिकार देने छै ओहि अनुसार अपने गेलियै। जी, हमर एहिमे कोनो अथी नहि छै, अपने देखबै कोनो बात नहि छै। आओर जे टीका टिप्पणी करे हमरा पूरा विश्वास होइए कि बौद्धिक रूपसँ ओ दरिद्रे व्यक्ति हेतै जे ककरो व्यक्तिगत पहिरन पर जे छै से ओना टीका टिप्पणी करत। आओर खास कऽ जे टीका चर्चा हुअ जी, जे टीका टिप्पणियो केलखिन हँ हुनका हम की कहले चाहबै कि हुनकरो बेटी पुतोहु अपनो श्रीमतीके, अपनो चाचीके, अपनो आमाके, अपनो बेटीके, अपनो बुआ पुतोहुके जे छै उएह रूपमे देखै लए चाहै छथिन। आओर हम एकेटा जे छै से जनभावनाके आओर मिथिलानीके एकटा जे छै से परिचय दै लए चाहलियै, बस ओतने उद्देश्य रहए हमरा। आओर अखुनका टाइममे हमर पार्टीके जे मूल एजेंडा छै पहिचान सहितके संहितामे, आओर मध्य प्रदेश जे सबसँ पहिला प्रयास केने छै नामकरण कऽ के, ताहि मध्य प्रदेशके मधेसी कोटासँ हम प्रतिनिधित्व करै छलहुँ। ताहि दुआरे ओहि जे छै से मध्य प्रदेशमे मिथिलाके संस्कार जे छै सबसँ पुरान अछि आओर मिथिलानीके जे छै सम्मान बढ़बैके लागि हमर पहिरन रहए। एके सम्मान करऽके चाही जी, सम्मान सकारात्मक रूपसँ देखऽके चाही। जी, संविधान देने छै अधिकार, ओहि अनुसार अहाँ गेलियै, शपथ लेलियै जी, लेने छथि। हमरा पूरे मधेश से नहि पूरा देश से जे छै से हमरा एहन टाइपके कमेंट आयल, फोन आयल आओर सब कोइ जे छै से ओहि कामके सराहना केलक कि किरण जी आइ पहिरनके चर्चा केलियै, आगामी दिनमे हमसब चाहै छी कि अहाँके कामके चर्चा हुए। आओर हमरा पूरा विश्वास यऽ कि हम काम कऽ के अगर ई प्लेटफॉर्ममे हमरा जब जनता पर जनार्दन पठेलखिन हँ, पार्टी पठेलखिन हँ, तऽ हमरा पूरा विश्वास यऽ कि आइ पहिरनके चर्चामे किरण साह एलै, आगामी दिनमे कामके चर्चामे एतै आओर ताहिमे हमरा जे छै बेसी खुशी लागत। जी, आब कामके चर्चा कयल जाय। कामके चर्चा आब तऽ अखन शुरुआते छै, काज करऽ तऽ बाकिए छै नहि, 5 साल तऽ देखही पड़तै कि अहाँ सब कतेक काज करै छी, केहन काज करै छी नहि। कैलाकि आब पहिले जे एकटा 5 सालके जे पीरियड रहै तऽ ओ सब काज कऽ के चलि गेलखिन, आब अहाँ सबके बारी एलै काज करऽके। तऽ केहन लगैए फर्स्ट अनुभव केहन रहल, ओहि जगह माहौल केहन रहलै, राजनीतिके जे औपचारिक यात्रा छलै से शुरू अपने केलियै नहि, तऽ अपने की लगैए जाहि हिसाबसँ कहबै तऽ सब दलके ओ बहुमत सेहो नहि भेटल छै, ककरो बहुमत नहि भेटल छै, तेहन अवस्था छै नहि। आब 2-4 टा दल मिलेके सरकार बनतै तऽ की देख रहल छी भविष्य, केहन किसिमके काम भऽ सकै छै, जेहन जनअपेक्षा छै ओहि अनुसार आगाँ बढ़तै मधेश? जी धन्यवाद। की कहै लए चाहब कि कामके जहन तक बात केलियै जे 5 साल तऽ देखै लए बाँकी छै, लेकिन एकटा अहूँके जानकारी करा दी कि जब हम अधिवक्ताके रूपमे जब काम करैके प्लेटफॉर्म पर एलहुँ तऽ अपने सब सुनने हेबै कि जाहि तरीकासँ अदालतके आदेश लऽ के महिला पीड़ित सब हमरा जे छै से नजदीकमे जे हमर षड्यंत्र पुगलाके बाद जे छै हुनका सबके जे न्यायके अनुभूति हुने गरी जे काम हम केलहुँ हँ। बहुत सारा महिला जे अहीँके जनकपुरके महिला अछि आरती कुमारी दास, ओ पतिसँ पीड़ित भऽ के, नवीन दाससँ पीड़ित भऽ के, अपन ससुरालके हरेक व्यक्तिसँ पीड़ित भऽ के जब ओ न्यायके खोजीमे रहै, घर बेघर भऽ गेलै, तऽ ओहि समय जे छै से घरेलू हिंसा एहन 2066 के तहत जे छै अन्तिम संरक्षण आदेशके तहत हुनका जे छै से हम परिवेश करीब हुनका जे छै सहयोग केलियै। साथे ब्यूटी झाके देखबै, सीमा कर्णके देखबै, आ आइ लक्ष्मीनिया दासके, लक्ष्मीनिया भगतके अहाँ नाम लै लए ओहो चाहब कि देखियौ 4 साल तक ओ बेचारा घर परिवारमे रहिके अपन पतिसँ दूर रहै, घर परिवारसँ पीड़ित रहै, लेकिन हुनका घर भीतर आके अखन आइके डेटमे आइएके दिन जे छै से हुनका लक्ष्मी सन बेटी प्राप्त भेल। ओहिमे हमर बहुत भूमिका रहलै परिवार केना मिल जाय। लेकिन एकटा कतहु ने कतहु देखल जाइ छै जखन मुद्दा मामलामे जाइ छै परिवार टूटि जाइ छै, लेकिन किरण साहके भूमिका रहलै मिलाबैके लेल, जोड़ैके लागि, परिवार जुड़ै, समाज जुड़ै। ओ एकटा सामाजिक यात्रा छलै। यात्रामे हम अपन ईमानदारीके साथ जे छै काम कऽ के देखा देने छी आओर आगामी दिनमे हमरा पूरा विश्वास यऽ कि अखन तऽ शुरुआते भेल हँ। आ हमर अनुभव अहाँके संसदमे जे कहलहुँ जे पहिलुका दिन जे छै सांस्कृतिक झलकौने करी तऽ ओहिमे हमर जे छै एकटा सएह अनुरूपके हमर पहिरन रहए। आगामी दिनमे हमर जे छै से कामके आओर जे मधेशके जे खास कऽ महिला उत्पीड़ित छै, अखन देखबै आर्थिक सबलता हुनका सबमे नहि छै, एकदम निसहाय अवस्थामे छै, जे घर परिवारसँ ओ सुखी सम्पन्न छै, लेकिन ओकर बाद जे छै से आर्थिक रूपमे दोसरपर जे छै से हाथ माँगैवला अवस्था छै, दासतावला जीवन जियै लए बाध्य भेल छै। हुनका आर्थिक सबलता केना बढ़ै, आर्थिक स्तर उन्नति केना हेतै, किया तऽ कहल गेल छै ऑन the on Sunset of democracy every caste and ethnicity come forward to raise their voice. तऽ आइ हम voice of the not only for the discriminated group, voice of the women also छी हम। ताहि दुआरे हम चाहब कि अखुनका टाइममे हमर उपस्थिति जे छै से वायलेंसमे केना। तऽ ओ उपस्थिति जाहि अनुसारसँ अपने राजनीतिक यात्रामे अपन चलि गेल, इन्वॉल्व भऽ गेलियै, तऽ आ मानि लू जे सामाजिक काज सब अपने करैत आबि रहल छियै, एक महिला अधिकारके क्षेत्रमे काज करैत आबि रहल छियै अपन वकालतके हिसाबसँ नहि, तऽ ओ ओ यात्रा सेहो जारी रहतै, सङ्ग सङ्गे पैरेलल किसिमसँ लऽ जेबै कि की करबै अपने? जी, अपने एकदम सचमे अखनका हमरा लेल जे छै से कनि अवसरके साथ साथ चुनौतियो एखन थपा गेल छै। बहुत सारा महिला सबके मनमे छै जे किरण दीदीके ओहि जगहपर पहुँचा देलियै, आब जे छै हमरा सबके जे काल्हि हमसब समस्यामे पड़बै तऽ केना काम करबै। तऽ अहाँ सबके बता दै छी जानकारी से जे ओ हम ओहि क्षेत्रमे सब दिन जे छै जनस्तरमे रहिके काम करैवला लोक छी। हमरासँ जते सहयोग सकदो सहयोग हेतै हम पूरा प्रयास करब हुनको सबके सहयोग करैके। साथे जे पीड़ित महिला सब छै तऽ हुनका सबके नीतिगत अवस्थामे नीतिगत रूपसँ ओकरा सबके आर्थिक उन्नतिके लागि की की सीप मूलक दऽ सकै छी हमलोग, कार्यक्रम चला सकै छी कि हुनका सबके रोजगारी सृजना कऽ सकै छी, कि हुनका केना व्यवस्थापन करू जे घरसँ विहीन भऽ जाइ छै महिला तत्काल। अखने अहाँके राजे विराजके गप करै छी, जे महिला पीड़ित भऽ गेलै, घरसँ निकालल गेलै, ओकरा कतऽ अहाँ 10 दिनके लागि राखि सकै छियै? आ जब ओ वकीलमे जाइ छै या प्रहरी प्रशासन जाइ छै तऽ आओर घरके ढोका बन्द भऽ जाइ छै। लेकिन 5 दिन जे राखऽ पड़ै तऽ एकटा सेफ हाउसके आवश्यकता छै, से नहि छै तऽ ओ के कऽ सकैए? हम पिछला सरकारमे जे छै से प्रयासो केलियै तऽ हम चाहियो के नहि करऽ। समस्या बहुते देख के आयल छी, देख के समस्या सबके समाधान करे के उद्देश्य, महिला के समस्या, महिला सब केहन केहन समस्या देख के आयल छी, समाधान करे के, समाधान करऽ ठाम तऽ आयल छी आप जी, समाधान करे के उद्देश्य से आयल छी। और हमरा पूरा विश्वास छै कि एहि प्लेटफॉर्म पर जाबे तक हम जब जब ओतऽ छी तऽ ओ समाधान करैत हम जे छै अगाड़ी बढ़ब। और महिलाके मात्रे नहि, युवाओके एकटा जे छै से चाहना छै जे जे बेरोजगारीके कारण जे विदेश पलायन भऽ रहल छै तऽ हुनका सबके जे छै से केना इम्पावर कऽ के हुनका सबके सिपमूलक तरीकासँ स्किल डेवलपमेंट कऽ के केना के अधिकसँ अधिक रोजगारके सृजना करी, सेहोमे हमर भूमिका रहत। दोसर, किसानके सबसँ बड़का दयनीय स्थिति छै। किसानके जे छै से अहाँके संहिता जे अहाँके नामके संहिता मात्रे नहि बनय, मजबूतीके साथ संस्थागत संस्थागत होइत जे अगाडि बढ़य, तहूमे हमर कदम आगू रहत। आओर सामाजिक न्याय, न्याय ककरा चाही? तऽ सबसँ बेसी जे छै से पछाड़ी वर्ग पड़ल लोकके, दलित वर्गके चाही, महिलाके चाही, जे राज्यके हरेक निकायसँ पछाड़ी छै। तऽ सम्मानपूर्वक बाँचने पाउने अधिकार तऽ संविधान दऽ देलकै, लेकिन केना अहाँ अपने कहू जे केना अखुनका अवस्थामे मधेसीके मात्रे नहि कहै छी, इवन महिला नहि पुरुषो सब सम्मानपूर्वक बाँचने जे छै से सम्मान नहि देख रहल छै। राज्यमे हर जगह विभेदपूर्ण छै, हर जगह अपहेलित छै, तऽ ओहि सम्मानजनक स्थिति केना पहुँचतै ताहिमे हमर सबसँ बेसी भूमिका रहत। जी, आ महिला हिंसाके बात केलियै या महिला अधिकारके बात कयल जाय तऽ महिला अधिकार सब वञ्चित छै, विभिन्न किसिमके हिंसा सब प्रताड़ित होबऽ पड़ि रहल छै, तऽ अपनेके विश्लेषण की छै? मतलब महिलाके लागि बहुत सारा अहाँ मुद्दा लड़लियै महिलाके लेल नहि, तऽ अपनेके की लगैए केहन किसिमके हमरा अहाँके समाजमे, मधेशमे, मिथिलामे केहन किसिमके हिंसा होइत आबि रहल है महिला पर? जी, आब सबसँ पहिले तऽ अपनेके हम इहो जानकारी करा देब कि 3-4 दिन पहिले भखर जे छै एकटा मुद्दाके फैसला आयल, ओहिमे जे छै से हमर सबसँ बेसी सबसँ बेसी होइ जी, सबसँ बेसी एखन जे छै ओहिमे भूमिका रहल। महिला सबके प्रति दृष्टिकोण जे देखियौ एखन जे छै से बलात्कार महिलाके बहुत ज्यादा बढ़ि रहल छै, देखैत हेबै सामूहिक बलात्कार एखन भखर एकटा जे छै से परिवर्तित नाम सबीनाके एखन फैसला भेलै, ताहिमे जे छै से अपराधी आओर साथे साथे जे छै से कसूरदार जे सब छै पंच सहितके जे छै से एखन फैसला सुनेलकै जिला अदालतके, एखन जस्टके फैसला छै, करीब 2-4 दिन पहिले एकर फैसला भेलै। आओर सबसँ बेसी पीड़ित जे छै से हमरा बुझाइए 100 घर छै तऽ लगभग 90 घर एहन छै जाहिमे महिला घरेलू हिंसासँ पीड़ित छै, लेकिन बस बहुत कम 10% महिला छै से आवाजके जे छै से प्रतिकार करै छै, प्रतिकार करै छै हिंसाके, प्रतिकार करै छै हिंसाके आओर घरसँ निकलिके अपन न्यायके खोजीमे निकलै छै। तऽ लेकिन वही हिंसाके केना मानसिक रूपसँ कम करैमे किरण शाहके भूमिका रहलै, कहू कहबै केना? तऽ हम एकटा अहाँके छोट छिना उदाहरण दै लए चाहै छी कि जब चुनावी कैम्पेनके दौरान हमसब वोट माँगै छलियै कि छोट दियौ, अपने वोट दियौ छातामे, ओहि समय तऽ ओहि दौरानमे जे छै से कुछ कुछ लोग जे छै से किरण जी हम अपनेके ऑफिस गेलहुँ, हम नहि भेटलहुँ, हमरा तऽ ई पीड़ा रहए, लेकिन जब हम घरके लोक सबके कहियै कि ठीक छै अहाँ हमरा एना पीटै छियै, मारै छियै, ओहि तरीकासँ हिंसा करै छियै, हम जाइ छी किरण जी लए, तऽ ओही समय जे छै से किरण जी लए जेबै तब तऽ फेर हमरा बड़का समस्या भऽ जेतै। तऽ तही समयसँ जे छै लऽ ठीक छै बसै कुरा करू, आओर वातावरण जे छै सहज भऽ जाइ छै। एकटा महिला तऽ इवेन एतेक खुशी लागल कि दीदी अहाँसँ भेँट करै लए चाहलहुँ, भेँट नहि भेलहुँ, लेकिन आइ हमरा दरवाजापर अपने एलियै, लेकिन एहि कारण हमर जीवनमे जे छै से एखन जे छै से सरल भऽ गेल छै, सहज भऽ गेल छै। से हम कहलियै, हमरा आश्चर्य लागल कि सचमे ई बात हमरा झूठ बाजि लागि रहल। मतलब महिला सब जे हिंसा पीड़ित होइ छै तऽ ओहो सब राज्य लए नहि जाइ छै, राज्य लए नहि पहुँचै छै। जी नहि, ओ सब जेना अहाँ सब महिला अधिकारी कर्मी भेलियै या अधिवक्ता भेलियै तहन अहाँ सब लए पहुँचै छै ओ सब। जी, केना राज्य लए नहि पहुँचै छै, कतौ ने कतौ डर छै राज्य से सेहो आओर प्रताड़ित होबै छै। नहि जी जी नहि, अहाँ प्रहरी प्रशासन, प्रहरी प्रशासन मधेशमे देखल जाय सबसे बड़का दुख के छै कि अहाँ कहै छियै कि वीर शहीदों का था सपना मधेशमे हो शासन अपना, तऽ मधेशके शासन केना यऽ अहाँके? नहि, जतऽ अहाँके प्रशासन अपना सङ्गमे नहि यऽ, संहिताके देखियौ ने, अहाँके सबसँ पहिले पुलिस प्रशासन अपन अन्दरमे आना चाही। सी डी ओ एखन प्रत्येक जिलामे देखियौ तऽ सब केन्द्रीकृत छै, ओतऽसँ जे छै से सञ्चालन भऽ रहल छै। आइ प्रदेश सरकारमे अपने ही प्रश्न केने हेबै, पूर्व जे राजनीतिक कर्मी आयल हेतै हुनका सबसँ प्रश्न केने हेबै, प्रदेश सरकारके बहुत सारा जे छै से जे हुनकर योजना रहै जे अनुसार प्रस्तुत होना चाही, कमी कमजोरी छै। ओहि कमी कमजोरीमे सबसँ संघके रोल जे छै से बहुत ज्यादा दुखद रहलै कि किया तऽ ओ सहयोग करैके कोशिशे नहि केलकै, हरेक अधिकार संघमे राखि लेने छै। जब अहाँ प्रदेशके मे चलि गेलियै, मॉडल संहितामे चलि गेलियै, तऽ अधिकार सम्पन्न प्रदेश बनाना चाही, ताहिमे भूमिका होना चाही। तऽ अहाँ एखन महिलाके जहाँ तक बात करै छियै तऽ पुलिस प्रशासनमे के यऽ? अहाँके भाषा भाषीके मैथिल भाषी महिला छै, अपन बात नहि राखै छै, ओतऽ जे छै से पुलिस प्रशासन सब यऽ नेपाली बजै छै, ओ अपन भाषाके एक दोसरके अपन दुख पीड़ा बोकैत रहै छै कोन भाषामे, ओ लिखै छै कोन भाषामे, आ ओकर भावनाके उल्टे हपा प्रवृत्ति कऽ के हुनका भगा दै छै। ओहि समय आ किरण जी जे छै से अपन ओकरा भाषामे ओकर बात बुझिके जे छै से अपन दुख पीड़ा समस्या सब जे अपने देखलियै कि अगर कोइ महिला प्रताड़ित होइ छै, हिंसाके शिकार बनै छै, तऽ ओ कतऽ जाय? तऽ ओहन किसिमके राज्य खोजि रहल छै, ओहन किसिमके निकाय खोजि रहल छै। एहिके प्रत्याभूति अहाँ सब जे आब सांसद बनि कऽ एलियै यऽ प्रदेश सभामे, तऽ आब ओहन किसिमके एकटा संरचना ओहन निर्माण करबै या जे संरचना छै ओकरा ओहन किसिमके बनेबै। जी, संरचना तऽ बनि गेल, अपना तो महसूस करै जी, अपना स्थानीय निकाय बनि गेल छै, ओहिमे कोनो शंका नहि छै। स्थानीय निकाय सबसँ नजदीकके सरकार छै, ओतऽ अहाँ कोनो पीड़ा लऽ कऽ अहाँ जाकऽ पूछि सकै छियै, वार्डोमे जे छै से अहाँके अपन पीड़ाके निवेदन लऽ सकै छै। लेकिन दुखद कतेक बात छै कि ओहि वार्डोमे जे छै से अहाँ देखबै, खास कऽ एखन उपमेयरके जे संरचना छै ओ अहाँके सारा अहाँके न्यायिक निकायके संयोजक मानल गेल छै, लेकिन राजनीतिक प्रतिनिधित्वके कारण ओहि पर जे छै से जे तरीकासँ निष्पक्षता निष्पक्षता होना चाही न्यायमे, जखन पार्टीगत दलगत भऽ गेलै तऽ स्वाभाविक छै कि अहाँ सपोज केओ राजपा से आयल छै, कोइ जसपा से आयल छै, कोइ लोसपा से आयल छै, कोइ एमाले से आयल छै, कोइ कांग्रेस पृष्ठभूमिके छै। अगर पीड़क छै कांग्रेस पृष्ठभूमिके, आ अगर उपमेयर छै अहाँके कांग्रेस पृष्ठभूमिके, आ अगर पीड़ित छै जसपा पृष्ठभूमिके, तऽ इमेजिन करियौ जे ओहि तरीकामे तखन पीड़ित पीड़कके मतलब नहि छै, ओ पार्टीगत हिसाबसँ जे दलगत तरीकासँ निष्पक्षता नहि देखाइ छै कि प्रभावकारी जेहन होना चाही तेहन नहि छै। ओहिमे केना प्रभावकारी बनायल जाय, ओहि षड्यंत्रमे हमसब मिलके काम करब। जी, आब जसपाके बात कयल जाय तऽ ओना एहि बेरके चुनावमे जसपा जाहि अनुसार सोचने रहै कि अतेक बढ़िआँ रिजल्ट एतै, ओ रिजल्ट नहि आबि सकलकै। जनमत नीक रिजल्ट आनलकै जनमत पार्टी। जसपाके एकटा समस्या ई तऽ रहलै, यद्यपि मधेशके तेसर सबसँ बड़का दल छै जनता समाजवादी पार्टी। अखन तकके बात करी तऽ हरेक चीजमे पछुआयल किया छै? कैलाकि संसदीय दलके नेता सेहो अखन तक जसपा गठन करऽ नहि सकलकै या संसदीय दलके नेता चयन करऽ नहि सकलकै, लेकिन बाकी दल सब चयन कऽ चुकलै, बड़का जे तीनटा दल छै आओर से चयन कऽ चुकलै। एते पछुआयल किया छै अहाँ सब? जी, एहिमे हम की कहै लए चाहब कि अपने जे जसपाके कहलियै गणितीय अङ्कसँ सचमे हमसब जे छै से कनि कम नम्बर यऽ हमरा सबके, 16टा मात्र सांसद जीत के एलहुँ हँ। लेकिन प्रदेश सरकारके जे तरीकासँ भूमिका रहलैए, हुनकर जे छै से नीक नीक योजना जे जे उपलब्धि छै। आब महिलाके केसमे लेबै तऽ अहाँ 50% आरक्षणवला सवालमे देखियौ, हरेक एनमे, हरेक कानूनमे, हरेक निकायमे महिला सबके जे छै से आरक्षण देल गेल छै। तकर बाद दलितके एन चलि आयल, लेकिन वही हमसब जे छै से जनस्तर तक जे छै से भूमिकामे ओकर प्रचार प्रसार कमीमे जनता समक्ष नहि लऽ जाबैमे सबसँ बड़का जे छै से हमरा सबके कमजोर पक्ष रहल। ताहि कारण जे छै से एहिबेर हमरा सबके रिजल्ट जे छै अपेक्षाकृत नहि बढ़िआँ सन्तोषजनक नहि अछि। आओर जहाँ तक कहलियै अपना जसपाके संसदीय दलके नेताके चयनमे किया पछाड़ी छी, तऽ अहाँके बता दै छी कि देर आयत दुरुस्त आयत, कोनो शंका नहि। सम्भवतः आइ जी आइ से काल्हि तकमे चलि आना चाही, चलि आबऽके चाही जी सम्भवतः। आब सरकार बनाबऽके बाद जेनाकि केन्द्रमे एखन भागभंडाके बात तऽ चलि रहल छै, कतहु ने कतहु जुड़ल छै केन्द्र आ प्रदेश। केन्द्र जेना चलै छै ओहि अनुसार पछाड़ी पछाड़ी प्रदेश ओहि हिसाबसँ चलऽ पड़ि रहल छै पूरे। ओ नहि हुअके चाही से तऽ अहाँ मानै छियै जी। आब ओहिमे देखियौ राजनीतिक संघीयता छै, प्रदेशके अपन निर्णय लिअके अधिकार हुअके चाही, प्रदेशके दल सबके अपन निर्णय हुअके चाही, नहि कैलाकि सबके तऽ अपन छुटियाओल गेल छै ने। सही बात। आब जेनाकि केन्द्रमे गठबंधन बनलै, उएह गठबंधन कहल जाइ छै प्रदेशोमे बनतै, बनऽ जा रहल छै जी। राष्ट्रीय पार्टीके निर्णय लेके हमरा सबके जे छै से दल दलगत से प्रतिनिधित्व करै छी, आओर राष्ट्रीय स्तरके जे छै से जे पार्टी छै आओर राष्ट्रमे जे केन्द्रमे जे निर्णय करै छै ताहि अनुसार से स्वाभाविक छै प्रदेशोमे असर पड़ै छै। लेकिन देखो जेनाकि अखन बात जे चलि रहल छै कि केन्द्रमे जेहन गठबंधन छै वएह गठबंधन वहीके बाँट फाड़ जेना कऽ होइ, नहि ओहि हिसाबसँ भऽ सकैए जसपा जनमतके देल जाय, नहि जसपा जनमतके नेतृत्वमे जे सरकार बने से बात चलि रहल छै। अगर ओहि अनुसारसँ बात मिल जाइ छै तब नहि ओतऽके मधेशके भागभंडामे जसपा गठबंधन के पड़लै मधेश एकटा कहल जा रहल छै अखन तक, यद्यपि अखन निर्णय हो बाँकिए छै। तऽ अपने के की लगैए कि केन्द्र के अनुसार प्रदेश के चलऽ के चाही, कैलाकि संघीयता के बात कर रहल छै। किछु देर पहिले अपने ई कहलियै कि मधेश संघीय संरचना चलि एलै देशमे, लेकिन ओहि अनुसारके अधिकार नहि देल गेलै, ताहू दुआरे जसपाके जे सरकार रहै पहिलुका से नीकसँ काज नहि करऽ सकलकै ने। तऽ ओहन किसिमके प्रत्याभूति तऽ दलमे सेहो होअके चाही ने, एकरा तऽ अपन अधिकार दिअके चाही, अहाँ सबके अपन अधिकार होअके चाही। जी जी एहिमे अहाँके बता दै छी एकटा हमरा सबके राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र यादवके एकदम क्लियर विजन छै कि प्रदेशके सवालमे जे छै से अपने आपमे एकटा अधिकार सम्पन्न केना प्रदेश बनाए ओहि निर्णय लैके क्षमता जे छै प्रदेशेमे डेवलप हुए, आओर ओहिमे हुनकर कोनो हस्तक्षेप नहि रहतै। प्रदेश समितिके तहत आइयो जे हमरा सबके संसदीय दलके जे चुनाव जे भेलैए तऽ ओहि प्रदेश समितिके पूरा अधिकार देने छै कि अहाँ सब तू सब जे छै से एकटा संयोजक तोड़िके आओर प्रदेशके जते सांसद छै 16टा तू सब निर्णय कर, एहिमे प्रदेश संघ से कोनो ऊपर से कोनो निर्देश नहि, दिशा नहि, कोनो हस्तक्षेप नहि। तऽ ताहि दुआरे स्वतंत्र रूपसँ हमरा सबके भौगोलिक विशिष्टता आओर एतऽके मध्य प्रदेशमे अपने आप एकटा जे छै से पहिचान सहितके संहितामे ओकर भूमिका रहतै। आओर अखन सरकारो निर्माणमे जे छै से अखुनका एतऽ जे छै अहाँ देखबै आगामी दिनमे जे छै से फरक ढङ्गसँ संहिताके मजबूतीके हिसाबसँ बढ़ैके प्रयास करतै। उएह तऽ नहि भऽ रहल छै ने, एहिसँ पहिलहो बेर नहि भऽ सकलै, पहिलो ओहने रहै राजनीतिक बाट, एहि बेर हमरा सबके बढ़ैके गठन कयल गेल रहै। पछाड़ीके समीक्षा करैत हुए ओहि बेरका जे छै से हमरा सबके कदम जे छै से बहुत सोचिके समझिके आओर समीक्षा कऽ के पूर्वमे जे जे गलती त्रुटि भेलैए ओहिके त्रुटिके सचियाके आगू बढ़ैके कदममे हमसब अगाडि बढ़ि चुकल छी। आ साथे अपने सबके आब कहबै केना तऽ एही टाइममे जे एखुनका टाइममे जे छै से देखबै तऽ हरेक जगह पहिले हमर जसपे पार्टीके नेतृत्वमे जे सरकार रहए तऽ महिलाके सवालमे बहुते सारा काम केलकै, लेकिन व्यवहार पक्ष कतहु ने कतहु फितलो रहलै, कार्यान्वयनमे व्यवहारमे नहि उतारऽ सकलकै। लेकिन ओहि त्रुटिके जसपा खुद जे महसूस केने छै आबैवला सरकारमे जे छै हमरा पूरा विश्वास। अहाँके की लगै जे 5 सालके पीरियड रहै, 5 सालमे जे काम केलकै जसपा नेतृत्वके सरकार, वास्तवमे काज केलकै, जनता नहि बुझ सकलकै, या सरकार जे रहै मध्य प्रदेश सरकार ओ बढ़िआँ जगह अपन काजके प्रचार करऽ नहि सकलकै, या प्रचारबाजी मात्रे रहै, नहि प्रचारमुखी कार्यक्रम सब मात्रे आनल गेलै जे जनताके कोनो असर नहि केलकै, तऽ ओहि दुआरे जनता वोट नहि देलकै, नहि पतिएलै की नहि? जी काम तऽ बहुत केलै। सबसँ पहिले जे अहाँके 0 से 1 मे आबै लए इन्फिनिटिव टाइमके जे छै से एनर्जीके इन्वेस्टमेंट होइ छै। अहाँके पूर्व संरचना किछु रहबे नहि करै, संहिताके नामके संहिता रहै, कोनो कतहु संरचना नहि छै। संरचना बनबैमे सबसँ पहिले जे छै से अहाँके बहुत बड़ा चुनौती रहै छै। आओर ई संरचनामे अहाँके रोड मैप बनबैमे प्रदेश सरकारके जसपाके नेतृत्वमे बनबैमे सबसँ बड़ा अहम भूमिका रहल। आओर 55टा एहन बनि गेलैए, लेकिन जनताके समक्ष हमसब प्रचार प्रसार करबैमे बहुत ज्यादा पछाड़ी रहलहुँ। तोहो कारण जे छै से जनता जनता तऽ कहि रहल छै प्रत्याभूतिए नहि भऽ रहल छै। अखन तऽ आवाज एहन उठि रहल छै, ओना मधेशके कहल जाइ छै संघीयताके जननी कहल जाइ छै, लेकिन आवाज एहन उठि रहल छै, ई देश भरिसँ आवाज उठि रहल छै कि संघीयता कैला चाही, कैला कि प्रत्याभूति नहि पाबि रहल छै। मधेशे प्रदेशके बात नहि छै, आन प्रदेशमे वएह बात अवस्था छै। तऽ जनताके जाहि अनुसार प्रत्याभूति होबऽके छै कि वास्तवमे एकटा प्रदेश निर्माण भेल छै, ई अलग किसिमसँ काज करतै या कुछ देखाय ओहन चीज सब, तऽ ओ नहि देखऽ पाबि रहल छै जनता। जी, तऽ आइ हम एकटा छोट छिन एकटा उदाहरण दऽ के हम ई चीज बढ़बै लए चाहब कि अपने सब सावित्री बाई फूलेके नाम सुनने हेबै। पहिले महिला छै भारतके जे ओ सबसँ पहिले विद्यालय खोललकै। जब ओ पढ़बै लए जाइ तऽ ओकरा पर पत्थर कोइ फोड़ै, कोइ गन्दा फेकै जे अहाँ गलत काम कए रहल छी। तेनाही संहिता जे छै एखन शिशु अवस्थामे छै, ओहिमे कोनो शंका नहि। इवेन संहिताके डेमोक्रेसी इन अर्ली स्टेजमे छै, शिशु अवस्थामे छै, ओ मैच्योर नहि भेल छै। आ जखन डेमोक्रेसी मैच्योर हेतै तखन ओ जे छै से अहाँके फेडरलिज्म संस्थागत होइते चलि जेतै। आओर संहिता शुरुआती दौरमे बहुते विरोधी पक्षके जे शक्तिके काल्हि संहिताके मधेशे नहि पचै छलै, मधेश शब्द नहि सुनै लए चाहै छलै, आइ ओ गर्वसँ कहि रहल छै कि मधेश प्रदेशके हमर पार्टी जे छै से नेतृत्व लए रहल छै। आओर ओहि सब पार्टीके जे छै से देखियौ अहाँके मधेश प्रदेशके संसदीय दल मधेश आबै छै तऽ गर्वसँ कहै छै मधेश प्रदेशके मे हमर अमूल्य योगदान छै। तऽ धीरे धीरे ई डाइजेशन होइमे आओर एक चीज छै से पचाबैमे कनि टाइम लागतै, लेकिन संहिता किसिमके आवाज अहुला उठै छै कि दल सबके जे चरित्र छै, काज करऽके तौर तरीका छै, ओ एक किसिमसँ जनता सङ्ग जुड़ाव होके चाही, ओ नहि भऽ सकलै। नहि एहन किसिमके आरोप सब छै। मतलब जेना बोले जसपाके बात कयल जाय तऽ जसपाके ओहन अवस्था किया एलै? जी, जसपाके जहाँ तक बात एहि पर तऽ एहि पर विश्लेषण तऽ होनाइ जरूरी छै, एकदम जरूरी छै, अपने तऽ जरूरी छै। अपने के हम बता दै छी मधेश आंदोलन के किसिमसँ कहीं नेतृत्वकर्ता छलै। तीन तीन टा विश्वविद्यालय आई मधेशमे हेनाइ अपने आपमे ऐतिहासिक छोड़ि देल गेल छै। नहि जी, शुरुआती दौरमे संरचनामे शुरुआती दौरमे अहाँके कतहु ने कतहु जे छै से ई स्वाभाविक छै। एकरा प्रचारमुखी कहल जा रहल छै जे वास्तविक चीज नहि भऽ रहल छै। ई मतलब ई भऽ गेलै, ओ खुलि गेलै, तीन टा विश्वविद्यालय। आब अहीं देखू ने, 5 सालके दौरानमे 2 साल कोरोनामे चलि गेल, 2 साल काम केलहुँ हँ। आ 2 सालके कामके दौरानमे शुरुआती दौरमे संरचना हमरा सबके पूर्ण रूपे नहि बना सकलियै। आ ताहिमे जे छै से विपक्षी सब जे टीका टिप्पणी केनाइ जे हमरा सबके अनुभूति नहि हेतै, अनुभूति केना हैत? अहाँ घर बना लेलियै आ घरके रङ्ग रङ्गन कऽ के जाबे तक घरमे रहऽ नहि लगबै ताबे तक अनुभूति नहि हैत जे हमरा घर अछि, घरके हम मालकिन छियै, घरके जे छै से किचनमे एना यऽ, अच्छा ई व्यवस्था छै। तऽ वएह बात छै से संहिताके रूपमे 3 3 टा विश्वविद्यालय जते भी काज भेलै सबमे ई कहल जाइ छै कि अपन कार्यकर्ताके भर्ती केन्द्र बनाओल गेलै। जनलोकपालके बात करी, जनलोकपालमे एखन तक एकोटा मुद्दा जी जी नहि, 19 टा की कते मुद्दा पड़ल छै, लेकिन एकोटा जे उजुरी सब पड़ल छै ताहिमे से एकोटा नहि फरछियाल गेल छै एखन तक। तऽ के रोकि रहल छै, की समस्या छै? तऽ अगर कोनो चीज अहाँ स्थापना करै छी तऽ पहिले ओहि जे कर्मचारी ओहि अनुसार राखऽ पड़लै, ओहि अनुसार सब चीज साधन स्रोत सब चीज दिअ पड़लै, तब स्थापना करऽ पड़लै। शुरुएमे कहि देलहुँ कि संहिते छै साधन स्रोत विहीन संहिता के संघके जे एखुनका जे छै से अहाँके हस्तक्षेपके कारण कि साधन स्रोतके जे साझेदारी होना चाही संहितामे, प्रदेश सरकारके जे छै से अधिकार सम्पन्न बनाना चाही, साधन स्रोत से सम्पन्न बनाना चाही, प्रशासन से प्रत्याभूत होइके चाही। शासन कहै छै मुख्यमंत्री छै, अपन प्रहरी नहि छै। अर्थके जे छै से केन्द्र शहर सबमे मांगऽ पड़ै छै, अर्थके विनियोजनमे देखियौ ओतौ विभेद छै। हर जगह जाउ तऽ साधन स्रोत अपर्याप्त रहत तऽ ओहन समस्या नहि स्वाभाविक छै। एहि बेरका जे छै से हमरा बुझा जे केन्द्रमे जे सरकार छै संहिता प्रति पहिले से जे छै से लचकता तरीका से आओर मजबूती केना बढ़तै ताहि पर जे छै से हमसब आशा आओर अपेक्षाके साथ ओहिमे हमरा सबके पार्टियो ओतऽ जे छै से ई एखुनका सरकारके केंद्र में सरकार बनल छै ओहो में किछु संहिता के विरोधी दल सब सेहो छै ने ओहिमे सहभागी। हाँ जी, संहिता के विरोधी दल छै, एहिमे कोनो शंका नहि छै, लेकिन संहिता के पक्षधर के संहिता के केना जे छै मजबूती बनायल जाय ताहि कारण जे छै से हमर पार्टियो जे समर्थन देने छै। आओर आगामी दिनमे जे छै से केंद्र के संहिता के मजबूत बनबै वाला जे छै दिशा निर्देश हेतै, नीति हेतै, ताहि आधार पर हमसब अगाडि बढ़ि रहल छी। जी, आब अंत अंत सेहो चलि आयल छी। अपने राजविराज के छियै, राजविराज के जनता, ओहि क्षेत्र के जनता, सप्तरी के जनता अपने से की अपेक्षा करते हैं? जी, बहुत बहुत धन्यवाद। सप्तरी के जनता मात्रे नहीं, पूरे मधेश देख रहल अछि। शुरू में तो सप्तरी के जनता के अपेक्षा पूरा बिल्कुल सही बात छै। शुरुआती दौर में तो लोग घरे के पूरा करै छै, लेकिन मधेश के जे छै से आइ किरण जी ओहि जगह पर पहुँचले, योग्य छथिन, शिक्षित छथिन, अगर मधेशके सरकारके नेतृत्व कऽ के चलै छै तऽ सरकारोमे जे छै से एकटा हुनकर योगदान जे छै से उपलब्धिमूलक रहतै। आओर बहुत सारा आशा अपेक्षा जे छै से अखन जे टीका टिप्पणी आबि रहल छै, इवेन हमरे सबके नेतृत्वमे पिछला टाइमके सरकार रहल से कैबिनेट मिनिस्टर ने एकटा महिलाके बनबऽ सकलै। ई त्रुटिपूर्ण निर्णय छै कि 50% हर जगह आरक्षण दै छियै लेकिन व्यवहारमे नहि करै छियै, तऽ अहाँके कतहु ने कतहु जे छै टीका टिप्पणी एनाइ स्वाभाविक छै। लेकिन आबिके आबऽके सरकारोमे जे छै से अहाँके अगर मानि लिअ एहन एहन योग्य महिलाके अगर देखल जाय, योग्य नहि महिले नहि हम कहै छी, व्यक्तित्वके बात करै छी, तऽ अगर हमसब सरकारके नेतृत्व लऽ के बढ़ब तऽ हमरा पूर्ण विश्वास छै जे सेवामे जनता सब जे अनुभूति नहि कऽ पाबल छै हमसब राज्य छै कहिके, ओ सेवा प्रदायक सेवा प्रवाहमे हमसब जे छै से जनस्तर तक जे छै से हुनका अनुभूति हुने गरी। आओर अखनके राज्यके राज्य हमरा सङ्गे छै आओर सङ्गे सरकारमे राज्यके हरेक सुख सुविधामे आओर सम्पन्नतामे प्रसन्नतामे जनताके जे छै से किरणो शाहके जे छै से खुशी छै। आओर ये सरकारोके जे छै से मिशन एकेटा छै कि एकटा गरीबके निसहाय गरीब नहि कहिके मधेश प्रदेशके हम सम्पन्न नागरिक छी, जहिया ओ अनुभूति करतै तहिया हमरो सबके जे छै से एतऽके पद हमर जे छै से पुष्टि करऽ सकब। आओर एहि बेर जे छै से हमर सप्तरी जनताके एकेटा फेरसँ लास्टमे कहब, हुनका धन्यवाद छै जे आशा अपेक्षा केने छथिन, हुनका हम उम्मीद पर पूरा खरा उतरबै। अगर प्रदेश सरकार उपराग तऽ छै कि उम्मीद पर खरा नहि उतरि रहल छै जनप्रतिनिधि अखन तक, तऽ उपराग नहि पार्टी के अध्यक्ष हुनका हार भोगऽ पड़लै ओतऽसँ नहि जी, तेहन किसिमके बात सब तऽ छै ओहिमे जे अहाँके कतौ ने कतौ राज विराजमे जे हिसाबसँ ओतऽके जन अपेक्षा छै, जन किसिमके परिवर्तन खोजि रहल छै जनता, ओ कतौ ने कतौ नहि भेटलै जी। कईमे जे छै से सच बात पुछियौ ने, बेसी परिवर्तनके चक्करमे कखनो काल जे छै से कहियो काल जे छै से हानियो भऽ रहल छै। तऽ फेस परिवर्तनके करैके चक्करमे जे नहि नया व्यक्ति नया व्यक्ति नया व्यक्तिके चक्करमे जे छै आइ हमर राष्ट्रीय अध्यक्षके इहो भऽ सकै छै ने राज विराजके जे स्वरूप छै, जेहन किसिमके विकास होबऽके चाही हरेक किसिमसँ नहि, ओ विकास नहि भऽ सकलै कि सब तरीके सब तरीके की जनताके बारेमे हम इहो कहै लए चाहब कि गजेन्द्र नारायण सिंह सन महान व्यक्तित्वके हरा देलखिन, उपेंद्र यादव सन जे छै से संहिताके प्रणेताके हराके आइ सप्तरी पर एकटा कलंक थपि गेल छै। आओर अहाँके हम बता दी जे कतहु ने कतहु आइ चुनावके कनि दिनके बाद हरेक लोक जे आब एखन जे हुनकर जे से काम केलहा उपलब्धि सब पढ़ै छै, बाप रे राजा राम राजा सिंह प्रतिष्ठान, ई हॉस्पिटल, ओ नर्सिंग, ई मेडिकल कॉलेज, ई तऽ सबटा ओकरे देन छियै। आइ देखियौ यातायातके क्षेत्रमे हरेक सड़कके खण्डमे हरेक गाँव गाँवमे हुनकर जे से द्रुत गतिसँ विकासीय योजना सब जे बढ़ि रहल छै, एखन काम सब जे देखबै कि आचार संहिताके कारण रुकल रहै काम जे बढ़ि रहल छै, तऽ सब कहै छै ई ककर योजना छै, तऽ उपेंद्र यादवके देन छै। आ एखन जनता सबके जे छै से एहिबेर पछतेनाइ शुरू भऽ गेल छै, लेकिन अकर बावजूद जे छै से जिनका जिता कऽ गेलै हुनकासँ आशा आओर अपेक्षा छै जे आगामी दिनमे ओ की करतै, मौका देलकैए आ सेहो केने छै। आओर हमरा सबसँ ने जे छै से नेतृत्व लऽ के एलहुँ हँ, हमसब पूरा प्रयास करबै कि हुनकर आशा अपेक्षा पर खरा उतरे। पहिलका जे नेतृत्व सब छलैए हुनकर गलती या हुनकर ओ सब जे काज केलकै, जेहन किसिमसँ काज केलकै ओहिसँ फरक किसिमसँ काज आब अहाँ सब करबै से प्रतिबद्धता जनबै छियै जी? नहि, हम जन अपेक्षा अनुसारके काज करबै काम जी नहि, काम बहुत बढ़िआँ भेल छै। हमरा सबके जे अध्यक्ष छथिन जसपाके राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव, प्रदेशके विकास जी विकासके अब एजेंडामे हम अपन क्षेत्रके गप करै छी, सप्तरीके गप करै छी, विकासके एजेंडामे बहुत अभूतपूर्ण ऐतिहासिक काम सब केने छथिन, जेनाकि राम राजा सिंह प्रतिष्ठान देखियौ, मधेश कृषि विश्वविद्यालय देखियौ, इंजीनियरिंग मेडिकल कॉलेज, आइके कतहुके बेटाके जे छै से मेडिकल पढ़ैके लागि या इंजीनियरिंग पढ़ैके लागि दोसर जगह नहि जाय पड़तै, सप्तरीएमे सारा सुविधा उपलब्ध कऽ देलखिन हँ। लेकिन हालाँकि अखन तक पठन पाठन शुरू नहि भेल छै, आगामी वर्ष देखिए शुरू भऽ सकैए। हुनका जे छै से अधूरा विकासीय योजना सब जे छै हुनका पूरा करैके पूरा प्रयास करब। आओर जखन काज पूजा पूरा हेतै अकर जे जनता सेवा सुविधा लिअ लगतै तऽ हमरा पूरा विश्वास छै जे हुनका सबके जे अनुभूति हेतै कि राज्यो छै जे किरणो जीके योगदान छै आ उपेंद्र यादवके योगदान छै कहिके आगाँ हुनका सबके महसूस करेबै सएह। जी जी, बहुत बहुत धन्यवाद जी, धन्यवाद अपने के हमरा मौका देलहुँ दू शब्द बाजैके लागि। और विशेष धन्यवाद एहिके लागि कि अपन टीवी सबके अपनत्वके जे से भावना पोखै छै, आ हमरो भावनाके पोखैके मौका देलियै ताहिके लागि विशेष धन्यवाद जी, धन्यवाद। दर्शकवृंद, ओ छलथि किरण कुमारी शाह, जनता समाजवादी पार्टी के सांसद मधेश प्रदेश के। आइ हुनकासँ बात करै छलियै जे हुनकर प्रतिबद्धता की छै, हुनकर अखन तक के राजनीतिक यात्रा केहन छै, और जाहि हिसाबसँ ओ कहि रहल छलथि कि महिला अधिकारके क्षेत्रमे सेहो ओ बहुत काज सब केने छै, ओ वकालत सेहो केने छै, और जे अपन योग्यता छै, जे अपन क्षमता छै, ओहि अनुसार अपन क्षेत्रके मधेशके लेल काज करबै से हुनकर प्रतिबद्धता छलै। बेस, तऽ नमस्कार।